हे यो एने आबू। की कहै छियै? देखियौ ने, हमरा लिपस्टिक नहि छै। आ लिपस्टिक अहाँके दलौर से खरीद के ओतै नहिरा मे यौ। मेला मे? हाँ। कहाँ याद आबै छै यौ? कहै छै कहाँ याद आबै छै? जखन श्रृंगार के सामान यहाँ खरीदै रहियै तखन यहाँ के देलहुँ ने खरीद के लिपस्टिक। अलता लेलहुँ रहे, पाउडर, लिपस्टिको रहे, चूड़ी लेलियै रहे, पायल लेलियै रहे। कहाँ देखै छियै श्रृंगार, श्रृंगार के सामान मे? यहाँ छोड़ि देलियै तब ओतै। यहाँ छोड़ि देलियै, अखन लिपस्टिक मार छै, अखन कतऽ से हम देब लाइन के? लाइन दिअ ने, छूटि गेलै तऽ लाबि दिअ ने। कहै छै लाइन दिअ ने। आ की हमरा पास तऽ टका के फैक्ट्री छै की अहाँके लाइन देब? कतऽ से लाइन देबै? अहाँके जिम्मामे नहि यऽ 10-20 टका? अरे 10-20 टका कतऽ से रहतै? अहाँ तऽ सब टका हमर खर्च करवा देलियै। हमर सब टका जे छै काल्हि खुन तऽ खर्च करवा देलियै। जे जे मोन भेल से से अहूँ लेलियै, अपन बहिनो के दिएलियै, सबके दिएलियै। बहिन के कतऽ देलियै रहे? हमही लेलियै रहे। वही में तऽ 2-2 टा सामान करके लेलियै ने। बलहुआ के जब बहिन के देलियै, भौजा के देलियै, उस तऽ अपना अपना लके हमे लेलियै, तऽ हमरा में नहि छै। लेने रहियै लिपस्टिक, यहाँ छोड़ि देलियै ओते। अरे छूट गेलै तऽ हमरा लाबि दियौ। एक काम करू तऽ, आ हमरा छै ने 100 टका जे देलक यऽ जीजाजी ओ दए दिअ, आ 500 टका जे देलक रहे मम्मी जी आबै घड़ी ओ दए दिअ। तऽ कोन 100 टका यहाँ दए देबै? 100 टका देलकै जीजाजी हमरा, तऽ यहाँ किया मांगै छियै? अरे फेर हमे छै ने जाइ छी लिपस्टिक लानि कऽ दै छी दोकान से, आ फेर जे छै कमेबै तऽ अहींके ने देबै। अखन आब यहाँ कहै छियै मेला जाय घड़ी, आँय अखन खुर्दा करवैली के मेला जाय घड़ी तऽ कहै छियै लिपस्टिक हमरा दिअ लानि कऽ, लिपस्टिक तोरा पैसा कतऽ से देबै? हमरा लिपस्टिक नहि देबै ने तऽ हम मेला नहि जायब, सुनलियै ने? हमरा आनि देबै, हमरा 100 टका छै देने, तऽ ओहि पर एकदम नजर गड़ेने छै। नजर गड़ेने नहि छै, अहाँके टका हमर टका एके ने भेलै। दुनू गोरे एके ने छियै, अलग तऽ नहि छियै। बादमे हम कमेबै तऽ अहाँके पैसा ओ दए देब। हम नहि देब, हमरा जे छै देने छै, हम अपना लग रखने छै, 100 टका छै हमरा, अहाँ लग हाथ पैसा। अरे हमरा पास नहि छै पैसा, रहतियै तऽ हम एतेक परेशान उठबै देतहुँ अहाँके। की भेलै, की भेलै तोरा आरके भैया किया फजगज करै छह हौ? है एकरा हमरा पास काल्हि रहै पैसा, ई सब पैसा नैहरामे खर्च करवा देलकै। पायल लेब, टिकली लेब, झुमका लेब, लिपस्टिक लेब, कजला लेब, अपनो लेलकै, अपन बहिनो के दियलकै। अरे बाप रे। ए, आ आब जे पैसा हमरा बचलै नहि। आब यऽ मेला जाय घड़ी छै, कहै छै लिपस्टिक तऽ नहि छै। हमरा लिपस्टिक नहि देबै तऽ हम मेला नहि जायब, सुनलियै ने? हम चललियै, हम अहाँ नहि सुनू, नहि, सुनू, हम सुनू। नहि, नहि, अहाँ रुकू, रुकू, भाभी, एने हम सुनू, नहि एने देब, सुनू। जेबै हम समझाबी करबै। कनि, समझाबी कनि, एने सुनू, समझाबी। सुनू, हम अहाँके कहै छी, एने सुनू, एने, एने आबू, एने आबू, एने पीछा के सुनू अहाँ सब। समझाबी। अहाँके सुनू, अहूँ जब लड़बै आ भैयो जब लड़तै एनामे घर चलत? अरे ई गरम भए गेलै, अहाँ ठंडा रहू, मतलब लड़ाइ झंझट नहि करू। आब अहूँ देखै छियै हमे नहि रहब, हमे नहि रहब, हम जाइ छियै, एनामे घर चलत? बोलू गा। आब बतैयौ, अहाँके भाजी जे बोलैया एगो लिपस्टिक आनि कऽ दए दे, आब छुटिए गेलै तऽ आब हम नहिए ने जेबै ओतऽसँ लाबै लए, तऽ आनि देतै हमरा तऽ एगो। अरे सुनू सुनू, ई लिपस्टिक तऽ छोटका मोटका बात भेलै। हम नहि जेबै बिना लिपस्टिक हम मेला देखै लए। अरे भैया ई सब छोटा मोटा बात भेलै, एहिमे फजगत ना, काम चलता वही बात ने हमे है ना? कहलियै, हमे कहलियै, हमे कहलियै एकरा कि 100 टका यहाँ लाबू पैंचे के रूप में, फिर हम कमेबै तऽ दए देबै, तहन लिपस्टिक लानि कऽ अहाँके हम दै छी। आँय, तऽ ई एकरा की परेशानी मे भए आब गेलै? बतैयौ, हमरा जीजाजी 100 टका देलकै आ ओ 500 टका मम्मी देलकै, आब कहै छै हमरा 100 टका दिअ, हम आनि दै छी। अरे सुनू बाबू सुनू, ई तऽ सेमे बात भेलै गा, अहाँके टका कोन एकर टका कोन, दुनूके तऽ सेमे भेलै। हमे जाइ छी आब, अहाँ सब लड़ाइ झंझट नहि करबै गा, बुझलियै? जाइ छी, अहाँ सब लड़ाइ झंझट आब नहि दिमाग के करबै। शांत करू, बुझलियै? पैसा तऽ देखियौ हाथ के मैल छै, आबै अच्छा छै ठीके जाइ छै, छै। कहै छियै तऽ हम दै छियै, हमर पैसा लए लेब यहाँ से, यहाँ के ठीक, छोड़ब नहि, लै ठीक। छियै, नहि दै छियै, तें से हम नहि दै लए चाहै छी नहि अहाँके। ठीक छै, हम यहाँके दए देब ने कमा ठीके के। छै, हम दै छी। अहाँ सब ई देख रहल छियै पवन सुनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से ई वीडियो। अहाँ सब चाहे छियै अच्छा अच्छा वीडियो सबके देखे के लिए मिले, अहाँ सब पवन सुनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै, लाइको करबै, अहाँ कमेंट भी करबै। धन्यवाद।